केना करी केक पर कते कोई ध्यान देने देखै सबके ध्यान केके पर है। पोती के सबसे बेसी सुनता दादा लवली ओंघा गेलै। केक देख कर सबटा भूत बनल छै देखि ना। जबरदस्ती जबरदस्ती खत्म भ गेल। थूक निकल ले ले फोटो सब फटाफट दे बेटा। नहीं आइ के दिन तक किछ खा के छोड़ दे ना बड़ दे ना मैजिक छियै सा। हैप्पी बर्थडे चाकू बंद कर लै छै। फोटो खिचा सब गोरा के फोटो खींचे लगत बा हमरा के उगने लगे हम छी। गजू दाइ ग सट गेलै बुआ सट गेलै। फोटो खिचा रुक ना फिर लगा दे। हैप्पी बर्थडे गुरु फोटो फोटो खिचाओ ना। ए पकड़ दो लवली। ए नाक में खींचे बकली नहीं था। अपने से ओए वीडियो भर रहल छौ गई। वीडियो बना ना जल्दी ना जान पकड़ हमर गुगला बाबा के बाबा दे पूरा बतला बा ना बाबा अरे करो रो रे टकरुआ लगबै छौ नहीं खेबै की अब ले नहीं लगो ले बिजली कोई दर तोर साली जी देखै छौ थोड़ा बुआ करते रहे छौ। हैप्पी बर्थडे चक्कू हैप्पी बर्थडे बोलला तो हंसी लग। ये चिरंजीवी बाबा सब दिन एकदम प्रगति। फोटो ये दो फोटो ल वीडियो केना होई रे ल लवलिया फोटो ले ला। बोले बाकी बदल जा तू ना खींच ले राखले छै ओ टाइम पर। पोज दे दे तो बूढ़ भए जियो तू सब। ले ले हम मैं दादी में अथी खींच दै छी कथी वीडियो है। लमगर ढेंग हल हल कर आवेगा। अरे भूत बुझाइ छै रूपचंद उजरा भूत कनि पोछि लेन रे। ए मुँह पोछि लेन कनि रे भूत बुझाइ नहीं कोनो बात आई सब कोई लोग भूत पे जाइ छै सब के खिचा सब के सेंड कर दे। हां अपना मम्मी के जे पति से कह दे तू। मम्मी है ना। थोड़ा कते मम्मी छै। हमरो मम्मी छै तोरे नहीं। चुप जा हमर मम्मी है हमर मम्मी है देखनी। अरे रुक मम्मी छस्की के मम्मी छी या नहीं रे तोरे हां देखिए आ कियो के छियै की हैं ले कपड़ा खो तब के पठारी पर तो हमर मम्मी छै के ओकर। अरे दुनू कोई के छियो। आ कहिया गला सफा कोई ले चाय के भूल जो ना ले आकर सब चाय के भूल जो पूरे मिथिलांचल के मम्मी यो को मुंह से बाबू ले अरे चल रे ये ना सुन ना बेटा हम की कहै कतौ नहीं जा सकलियो बुझली कुछ किने ला ले पैसा कुछ किन ले। आता नहीं ना आता या त कल दूला जेबी में राख दै छियो जेबी में। हां घर हो जेबियो ताले भरते अपन। ले thank you. ले खुश रह। आप क्या कहे हो अजीत आवा ना हो के सब रह गेले बहुते अनु ओ मम्मी दीदी आओ आओ हमर दीदी आ भाई के कर मोबाइल भ गेलै। दीदी आ दीदी आ कम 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 हमर दीदी लग केना रखते रह दीदी आ ना फास्ट दे रे हमर बिजली दीदी हमरा सब दूर भ गेलै ओकरा देखिए दीदी के ऊपर का वाला किया। फल पहले हमरा अरे बुधियार तू नहीं करे छोरे हैप्पी बर्थडे कही गए हैप्पी बर्थडे। हां हैप्पी बर्थडे बहिन तू तू ले ताक ले लगे खींचो फोटो बोल दे ना जाए बोल दे ना ले वो सब मुंह बिगाड़ लिए तू मेहमान कोठी कोठी अभी आओ ना आओ ना आओ ना लिफ्ट आओ ना जल्दी जल्दी धमाधम आओ। बबलू कत गेला बबलू यार बीच में और जो तो बर्गर नाटक में उजरा लाइट करते फोटो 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 जी फोटो फोटो लो और फोटो ओ बाबू खोआ वाला केक दे दे आपते पीत ले हेड तो हिला मेहमान आ जाओ हमार नहीं लगा हां के बटन तो पूरे लागल हमारे मीठे क्या जो बोल कर पीत लो रे भीतर आई का पार में खाई लगा फोटो खींच के लाग मार पेन के निकलो ला फोटो ला ठीक है। अगला साल रुपए जो बढ़िया जो अकेले गेले 40 एंडिंग पॉइंट 40 आरो कोई रह गेला याद पारिए के सिकंदर भाई वो सिकंदर। हां हां सिकंदर दादा कनी हल्का दे दिए पटिया रे अपन बर्थडे से तोरा मालूम हो कि नहीं मालूम है जो तक दादा ये बोलते रहो। हां बोला बोलते ता मुंह है रहो बोला अरे हो रे बता आए मम्मी के करली रे पूरा मुंह पे केक लगा रहा है काम दे वो तो क्या ये अपना अरे भाग रे रुक ना तेरे दे रे आ फोटो खींचो अरे ना गुरुजी आप नहीं नहीं लास्ट है। हां जय काट देते हैं बस ला फास्ट अरे नहीं नहीं मोबाइल में फोटो फोटो बिजली बिजली ये मां की निशा की ना दे बिजली ओ भरे मुंह में थोप के ना खाई कनी पूछ ना रे कनी पूछ आई ताई के कुछ नहीं सुधार छोरा का हमारे 28 तारीख के बर्थडे है। अरे रे अरे आना अरे 28 तारीख के नींद लगा नींद लगा है हम पर दो लाख छोड़ दे नींद लगा अंग लाई गेल काल दूर बनवा ना हमरा कोई नहीं खींच फोटो हम नहीं खींचब जो हे हमर दुलारी बना जाना भाव खाई छे फोटो खींचबी ला जो नहीं खींचब हम खींच देब ए मां रे तू छोड़े जा देख जे लगा दो छोड़ी ला फोटो खींचो चल ना कौन मोबाइल बता ना ना दे किसी का फायदा नहीं हटू नहीं हो सर एना नहीं आते छ एना सर ला बिजली के मोबाइल पता के ना जे मोबाइल पता के मोबाइल तू के अरे 10 मिनट सर 10।